बच्चा के घर में माल जाल कुत्ता बिला लोग सबके घर में हींग लेबै ये हींग ले जाइए ये हींग कलारी माग उधारी ये कोई अंगना में ये। हाँ, छियै ने वाह। हींग लेबै मैया? हाँ, लेबै ने तऽ। और का पैसा देली? लिखना रहा तऽ देलियै ने, आयल भरि पैसा। घर पटी के कथी नाम छो घर वाला के? चलो बैठबा तब ने कहबा लेबै। ले जाओ। चलो बैठा। मैया। हाँ। पी हींग। हींग देखबो तब ने लेबो। केहन छौ हींग? देखी। ठीके छौ। ओ बढ़िया छै, दाल में के दऽ के खैया। बच्चा छोटका छोटका घर में छो, तेल में के हींग दे दिए, गरमा है तो निमोनिया आर नहीं लगतो। तेल में दे के मिला के तब लगतै। हाँ। कथी छी यौ? हींग छियै। तऽ दियौ ने, हमहूँ हमरो धिया पुता छै, ओकरा लगेबै हींग। अलिया देखियौ। टटेल जकाँ लगै छै जेना। नीक तऽ छै लेकिन तेल में के देबही तब ने फूलतै मैया गे। टटेल छौ। हाँ, ओते टटेल। गमक कोना आबै छै? टटेल नहि जे छै, असली हींग रहै छै। है, हींग तऽ एतऽ खोलै छै तऽ भरि दुआरि कते जाइ लेबहो छै। एकर? ओकर एकर ई तोरा 50 ग्राम छौ। हाँ। एकर तोरा 60 टका पड़तो। ओ बाजार खसुआ ने तन 60 टका केना कहै छहो? हाँ। जे मन से बजै छौ। 30 टका में देबह? केना भारी दै छै? भारी तोरा भारी वाला जमाना गेलै। हाँ तऽ गोटा हिसाब से कह न। अंदाजे दै छी। हाँ। तऽ दए दे ने 25 रुपया के, हमरो दए दे ने। 25 रुपया के? तऽ की करू, हमरा दुइए टा दिया तऽ छोट छै, सबटा जमान भए गेलै। हमरा 20 टका दै छी, दए दे की। 20 टका में नहीं दो। तऽ अले 25 ग्राम लिख ले, फेर आबिह तऽ देबो। पैसा नहि छै हाथमे। हौ, एकरा हाँ। एकरा जे दह तऽ एकटा बात कहब। अरे पैसा नहीं है तऽ नाम लिखा दियौ ने। नाम लिखा देबह? कथी नाम छियौ? हमरा बेटाके नाम छै ढोढ़बा। ढोढ़बा? हाँ। 25 टका के? हाँ। 25 टका। अहाँके घर वाला कथी नाम छी? दुखना। कते लेलियै? एकेटा लेली। दुखना। हाँ। 60 टका। ए मुहिया कनि बना देब, हमरा घर पर आबि के बेचै छै, 60 टका कहै छियै। ए, तऽ तू हमरा से नमहर ढाला लेली ने। तऽ 20 टका मे देबह तऽ दे ने। अरे एना किया बाजै छै? हमहूँ नहि लेबो तब एतनी हेतै हमरा 25 टका। हौ, के। ठीक छै। ले जो। और दाम कनि। बाप रे बाप, बड़ी दांत कड़ार छै बुढ़िया। ए, ओकरा दुई 25 बेर देलह, टका हमरो दुई मे बेर दिह। हौ, ओकरा दुई बेर देलह तऽ हमरो दुई बेर दिह। ले जो। जो दीदी, आबै छी, चल पछा पछा। जो मुलका लेबही? नहि गे, मुलका नहि लेबै, तू हिसाब कर जे वएह देखै छी। हमरा पठाबै छै, कनि और दे ने बौआ। नहीं, आब नहीं हेतौ। बाप रे, एते गोहिंग महग भेल। हौ, ओकरा तऽ कनिये देलह, कनि हमरा जरगर दह, हमरा जरगर धिया पुता छै। ककरा छौ? दुईटा छै। आ हाँ, आ धिया पुता के बापो छै, धिया पुता के माइयो छै। एके एते दिन में दुइये टा धिया पुता भेलौ? कएटा जन्माना चाही तोरा विचार से? नहीं, से तऽ ठीक छौ, महगा जमाना एलै, पढ़बै लिखबै में समस्या होइ छै, ठीक। तब माँ गे, ई की छियै? ई बौआ रे हींग छी। ई हमरो से दे ने, करू तेल में दए के हम लगेबै। आय, तहु लेबही हींग? हाँ, लेबै। की करबी से? हम करू तेल में धए के देह हाथ में ओसबै। हाँ, ठीके कहै बच्चा, गरमा होइ छै। तऽ दए दियौ ने एकटा फामे हमर बौआ के, फामे देब की? ठीक छै। बड़का वाला दियौ। बड़का वाला ने, जतनी आदमी मुनासिब ततनी ना। हाँ। बौआ रे। हाँ। ई जे छै करुआ तेल में नहा के ऊपर एबी ना। हाँ। करुआ तेल में घास कर दे में के लगा लियो। ठीक छै। गरमा हेतै। इहा बेटा ई जेठका। हँ, ई जेठका छै, छोटका घर में छै, सुतल छै मच्छरदानी। आई। ई हमर बेटी भेल। बेटी, बाप रे, कते चुनमुनिया लगै छै देखै मे। एकटा बेटा एकटा बेटी। हाँ। हँ, दए दियौ कनि ओकरो बाप फाड़। रे, बेटी के मुंह तऽ आँइ जकाँ लगैया। हँ, हमर बेटी छियै तऽ लगतै ने। छोड़ा बाप जकाँ लगैया। हँ, बाप जकाँ लगै छै। दागी, एकरा तेल में का खोप के घास खाओ। हाँ। देह में का लगैया की। हम सिखा देबै। जा। कनी और लाबो ने। दुनू गोटा चल जा। आय जेना ना छो चलाक देना बेटा रे। हमरा बेसी हमरा देह बहुते नमहर छै, बुझलो? आब तऽ हमरा हार्ट अटैक लागि जेतै। हाँ बुआ, सही कहलक हमर बेटा। ले जो। न, जाइ छी। जो बेटा जो। पैसा देबै कि लिख दब? नहि, सुनू ने, नहि लिखू ने, बोलो से की लिखबै? ओहिने देबै तऽ नहि भेलै? घोड़ा घास से दोस्ती करते तऽ खेदे कथी? तऽ घोड़ा के पैरा छै घास, आ दोस्ती करतै कथी से? मनुष्य तऽ तक नाम लिखा पड़तै। नहि लिखाउ नहि यौ। ला पैसा। पैसा देब, देबो करब, नहीं देब, बाद में देब। नहीं, से सब नहीं हत। खेत में आयब ने हम घुमे ला तऽ वही करा दए देब बकरी चरबै के बखत में। हमरा एते घर छै हमर। तऽ सहरसा चलि आयब ने ओहि दिना। नहीं, तेना नहीं हत, नाम लिख दै छी। नहि लिखू ने, परसू चलि आयब, पैसा नहि छै। बोलो से अहाँ नाम लिखै छी। नहीं नहीं, से नहीं हत। सुनू ने, ओहि खेत में एबै तऽ एकटा बात कहब अहाँके, अखन नाम नहि लिखू। नहीं नहीं, लो। बोलिया। हिंग लो। लिअ लिअ ये आ हमरा घर पर आबि के पैसा मांगै छियै? तो कतऽ बाद में जाके मांगबा। भेलै, अहाँ घर जाउ, हम जाइ छी। चले की लयो लेल गाँव चले। हम जाइ छी की। हमरा नहीं छै धिया पुता। अहाँके धिया पुता, हमर धिया पुता खाली दुइये टा छलै भर घर भेल। सबटा फंस गजिया लोग एहि गाँव में छै। जाइ छी की यौ, जाइ छी। आब कहियो नहीं आब अहाँके घर में। किया हे, ओना नहि करू ने, आब के नहि बा। पैसा ला ना। पैसा देब बाद में, कहली कहाँ कर देब। अहाँ हमरा आदमी ठीक नहीं बुझाइ छी। पट। आ, की के लिए अहाँके ठीक नहि बुझाइ छी ये? पैसा ला ना। पता नहि पैसा देब की लेल अहाँके पैसा मांगै छी? जीत जाट केहन कमे छै, जेना लगै छै बड़े घर के बेटी रह, पैसा देबे में ठक जकाँ। हे मुढौसा, अखन हम अहाँके बोलेबै अपन दुला का। सुनू ने। आ, की बजली अखन यहाँ? हिंग ले ले, पैसा लाउ ने। तऽ अहाँ जे बजै से बजबै। मुंह पर मारबा। मुँह कनि सम्हारि के बाजू, कहि देली अहाँके। उनटले ला ललका, उनटले समार के उनटले। मुँह सम्हारि के नहि बाजू, अखनी फेर अही छिना हम सेरिया के अहाँके मुँह कान सब बना के पठा देब। बाजे के ढंगे नहि छै, बजर खुश लगेले बजे ला पट। आ, हिंग बेचै छी कनि ढंग से हिंग बेचू। लफुआ जकाँ लगै लफुआ रहै छै ने, पागल आदमी।